मार सर मार सर सर मार सर ल एक बाप के बच्चा ल ल सर कबड्डी कबड्डी सर समोसा मुंह वाला सर मरला अब सर के काम लगतै सर वही जो सर तू हमरा नौकर के मार देली औ बाहु बा सर दांत उखाड़ देलक हमरा बाबू के जमीन हौ बाप सब माटि काटि कऽ लऽ गेलै पूरे खाली भऽ गेलै बिना पूछले के बेच लेलकै सब माटि हौ बाउ हौ बाउ कते ने कते ढौआ लगा कऽ ऊँच वाला खेत किनने छलै सबे माटि काटि लेलकै ओ बाउ बाउ कथी करू हमरा तऽ चक्कर अबैया चक्कर अबैया के लऽ गेल होतै हमर माटि हमर बाबू लेबर में काम कऽ कऽ राति के खाना नहि खा कऽ ढौआ सब पाइ पाइ बचा कऽ ई जमीन किने छल हो ऊँच जगह के के दुश्मनी सब भैरे राति में सबे माटी काटि देलकै केकरा जइयै कह कतौ सर सर जे कटने होतै तकरा हम खून कऽ देबै एहि माटि के कसम खाइ छी एहि माटि के कसम खाइ छी हम खून कऽ देबै कोन सर हमर माटि कटले गो ए ए ए ए ऊ ऊ वाला माटी छोड़ दे ना ऊ वाला फेंक ना ऊ वाला ए ई माटी सब ओje जुटे के धैल केला रहती ओनी फेंक ना ओनी देखी त यहाँ माटी सब धैल ए ई माटी एकला धैल रहती ओनी फेंक ओनी फेंक ओनी फेंक ए ओइ के छोड़ के ओनी फेंक ए ई ई सब ओनी फेंक ओनी धर ओनी धर खेत में से हटा ओनी ओनी धर माटी सब तो इनो करबो सब ये कहली कथू आ कैला कथू रे कहली ई माटी फेंक तो ऊ माटी चल जाई फेंक ए ई माटी फेंक ना ओनी में अबै छै ए अबै छै ए अबै छै कतऽ गेल छलेगा ए ओइ फेंकी छल रे ई माटी ओनी धर ओनी धर ओनी ओइ ओइ धर हाँ ओइ धर ओइ के त मालिक ओइ के त धऽ दै हाँ ओनी धर ओनी धर एहने नौकर होबाक चाही ई कहली तऽ रे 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 ए बहै छै ई बेलवा नौकर जेना बहै जो खैने न है बहै जो सकबो नहीं कर धर दुनू धर धरे तऽ कोन नौकर है ठीक है तो यौ केहनो तऽ नौकर तऽ नौकरे भेलै ने रे चल ई माटी धर रे ई ई उठा के धर देख ई तऽ लाय लाय कथी उधर धर उधर तऽ धर हे, जो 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 है तोरा मालिक बुझाइ ओन्नी चलि गेल आर बड होर पेटैत रहू रह दे कनिका काल खड़ा हुआ जबे जब ओ अयतौ ने तबे काम करऽ लागल ए चो नौकरवा सब काम कर ए बाहु बाहु के पेशाबो बड़ी किसके लागि गेल हवा सर पीत लड़ै हमरा पानी पिए छी तऽ पेशाबे बड़ी खिसके लागि जाइ है एक ठंडी के मौसम है आब एना होतै सार के पानि नहि पीबी हम हम नौकरवा सब ओनी काम करै है कि नहि करै है हमरा पेशाब पर लागल हम पेशाब करै छी रे का- रे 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 है देखी तऽ अहिए धर तोरा कहने छलियै ओ नहीं धरऽ लागी तऽ तू अहिए खेते में धरै छी हम कहलियै एहि लए कहलियै। नहीं नहीं वो हमनी कहने छलियो धरऽ लागी तोरा दुनू गोरा के ए कथी होई नटंकी कथी ला टंकी होई है केकरा से पूछ के ई सब माटी सब से चोरैलक हमर है चोरबै जी होई जो नटंकी होई है है अइया हमर खेत हवा हमर कथी हब घरारी तोर कथी हो ए दुनू फुलवारी। दुनू जान के रखले छियै माटी हम माटी ओते सब ऊंच ओनी ऊंच धरबाबै किने छियै। छली सब हमर काट के बेच लेलक बुझाइ मारि होतो भाई सर मालिक कथी रे सर केकरा पूछ के हमर माटी कटी रे रे मार ना रे रे मालिक के मार देलको तू सब मुंह तकै छै मैं तो धोवा छु मंगनी के सर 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 तीन तीन गोरा है केकरा से लड़ाई कर रे सार जो न एगो आगा से जो एगो पछा से जो सर आगा से पछा से सर तीन गो जेल रख चार गो सर छोरा वाला नहीं छु सर कुत्ता के सहारा लै छै बिलाई के सहारा लै छै सर मच्छर के सहारा लै छै मच्छर के सहारा लै छै सर सर ते त मरबे रे सर एहि खेत में धऽ दू सर ल एक बाप के बच्चा ल नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।